जय मिथिला। केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी सब गोटा बढ़िआँ हैब। हमहूँ सब ठीक छी। तऽ जेना थंबनेल अहाँ सब देखने हेबै जे 1500 रुपैआ बचाबऽके लेल हम कहने छियै, तऽ हमरा लग 6-7 टा साड़ी छलै जे बड्ड हेवी हेवी छलै, लेकिन हम साल 2 सालसँ पहिरै छलियै। एहिमे कतहु कतहु दाग लागि गेल छलै माटिके, तऽ वएह सबके लेल हम एकरा ड्राइ क्लीनके लेल कहलियै देबै, लेकिन ओतऽ जे गेलियै तऽ कहलक हमरा जे 300 रुपैआ। तऽ हम अपनेसँ केलहुँ हँ जे डब शैम्पूमे पहिले शैम्पूके तीन पैकेट शैम्पू हम देलियै। घरमे हमरा डब रहए तऽ हम ओहिसँ धोलियै। फेर एकरा कोचिया लेलियै जेना साड़ी कोचियबै छी। आओर एहि सबटा अहाँके एहि दुआरे देखा रहल छी जे देखियौ एहि सबमे जादातर फॉल जे जतेक फॉल्स जे रहै छै ओहिमे अहाँके दाग जरूर लागल रहत, आओर बीच बीचमे भी माटिके कतहु कतहु लागल रहत। बारिश तारिशमे पहिर लेलहुँ तऽ छीटा पड़ि गेल। तऽ ताहि सब लऽ कऽ हमरा ई साड़ी सब गन्दा बहुत भऽ गेल छलै। आओर हम ड्राइ क्लीन सोचलियै करेबै, लेकिन पैसा बहुत मङ्गलक तऽ हम खुदसँ केलियै। तऽ सब साड़ीके अहाँके हम देखा रहल छी जे एकर सबके देखियौ फॉल देखा रहल छी। अहाँ सबके देखाइत हुए नहि हुए, लेकिन बड्ड गन्दा भऽ गेल छै। हम कते दिनसँ सोचै छलियै जे एकरा धोबै, लेकिन धोइ नहि पबै छलियै। होइ छलै कहूँ खराब नहि भऽ जाए, लेकिन बड्ड नीकसँ साफ भेलै आओर खराब नहि भेलै एकोटा साड़ी, किछु नहि भेलै। हमरा हुए जरी सब खराब भऽ जेतै, लेकिन किछु खराब नहि भेलै। हमरो पहिल बेर हम बनेने ई धोने रही तऽ हमरो भेल जे हम तऽ रिस्क लेने रहियै। तैँ हम अहाँ सबके बतबै छी जे एहन कोनो नहि छै ड्राइ क्लीन कराबू झूठेके। ओहो सब तऽ अहिना धोबैत हेतै, पता नहि आब ओ सब केना धोबै छै, लेकिन हम जेना धोने छी ताहिके हम ई छोट छिन वीडियो बनेने छी, जाहिसँ अहूँ सबके पता चलत जे धो सकै छी घरेमे, कोनो जरूरी नहि छै ड्राइ क्लीन कराबऽ। हँ, अहाँ करा सकै छी, यदि 300-400 रुपैआ एक साड़ीपर दियौ तऽ अहाँ करा सकै छी, लेकिन हम अपन घरेमे कयने छी। चलू आब देखबै छी जे केनाकऽ हम धोलियै। एकरा जेना कपड़ा खीचै छियै तेना नहि खीचऽके छै। एकरा पहिले कोचिया लिअ, फेर बीचमे पकड़िकऽ फेर ओहि बाल्टीनेमे 2-3 बेर जे ओकरा जेना कपड़ा बोरै छियै तेना नहि बोरऽके छै, ऊपर नीचा अप डाउन अप डाउन करऽके छै। ई सब ई छलियै एहि बेर दुर्गा पूजामे लेने, लेकिन दुर्गा पूजामे एहि बेर दिल्लीमे बारिश भऽ गेल छलै, ताहि दुआरे एहिपर छीटा सब पड़ि गेलै। हल्का कलर रहै तऽ पूरा खराब भऽ गेल छलै साड़ी। हमरा समझमे नहि अबै छलै जे एकरा करियै तऽ करियै की, होइ छलै जरी नहि खराब भऽ जाए, लेकिन एकदम बढ़िआँसँ साफ भेलै। देखै छियै फॉल सबमे कतेक गन्दा लागल छै। सबटा हम अहाँके देखा रहल छी, देखियौ। अब एकरा देखियौ एना कऽ पकड़लियै जे कि कोचिया लेलियै आओर फॉलके नीचा रखलियै आओर ऊपर रखलियै। फेर एकरा अप डाउन अप डाउन बाल्टीमे केलियै। बाल्टीमे हम शैम्पू दऽ देने छलियै पहिलेसँ, देखै छियै बाल। फेर एकरा हम अप डाउन अप डाउन करबै आ एहिना देखै छियै, बस एहिना 2-4-5 बेर कऽ देबै ने तऽ अपने आप सबटा भऽ जायत। तकर बाद फेर अहाँ निकालि लिअ। निकाललाके बादमे जे फॉल जे जरी रहै छै नीचामे धऽ कऽ फेर ओकरा हाथसँ हल्का हल्का हाथसँ से साफ करियौ तऽ ओ अपने साफ भऽ जाइ छै सबटा। फेर हम एकरो अहिना केलियै। एकरो फॉल्स नीचा रहै आ ऊपर साड़ीके हाथमे कोचिया लेने रहियै। फेर एकरो अहिना धोलियै बीचमे पकड़ि कऽ, फेर अहाँ ओकरा अप डाउन अप डाउन करियौ। 4-5 बेर करबै ने अपने आप फुलि जाइ छै ओ। आ जेना कपड़ा बोरै छियै तेना नहि बोरऽके छै। ओना अहाँ सबके भऽ सकैए अहाँ सब केने हैब, लेकिन हम पहिल बेर केलियै तऽ हमरा हम सोचलहुँ जे एकटा वीडियो बनाबी एहिपर, जे खराब हुए खराब हेतै तऽ सेहो बतायब जे नहि अपनेसँ नहि करू, अगर नीक हेतै तऽ सेहो बतायब जे नहि बढ़िआँ छै, अपनेसँ कऽ सकै छी। किएकि ड्राइ क्लीनमे एतेक पैसा देनाइ 300-300 400-400 रुपैआ बहुत जादा भऽ जाइ छै। फेर इहो छलैए, सिल्के छलैए जादातर, एखन तऽ सिल्के चलै छै ने। 2-3 सालमे खाली सिल्क साड़ी लेलियै हम। तऽ फेर एकरो अहिना अप डाउन अप डाउन। आब देखियौ सबटाके हम धो कऽ एकदम गैलरीमे बालकनीमे सबटाके सुखा देलियै। ओ ओकरा देने छलियै, एकरा साया जादातर छलैए। अब एकरा सबटाके हम फोल्ड कऽ देलियै, एकदम आयरन कऽ कऽ फोल्ड कऽ देलियै। फेर हम सबटामे पैक कऽ देलियै। इहो साड़ी छलैए, सबटाके आब ई पैकिंग छै, भऽ गेल। आब एकरा ओरिया कऽ राखि देबै। आब अपन 2 साल 3 साल फेर अखन नहि आब धोबै, 2-3 सालके बादे धोबै आब फेरसँ। बताउ एतेक पैसा बचि गेल 1500 रुपैआ।